प्रेम तऽ होइते रहतै लेकिन भोजनो जरूरी है। बच्चा सब घरे भूखले है। खाना लऽ के आउ गऽ। मुदा अहाँके छोड़िके हमरा कनिको नहि जाइके मन करैए। की करब, लेकिन भोजनो तऽ जरूरी है। हेतै, अहाँ बच्चा लऽ जाउ, हम भोजन लेके अबै छी। हम अहाँके इंतजार करब। कते घास है बाड़ी में, साफ करते करते हम तबाह हो गए। सांप, बड़ भारी सांप है। आई बस्ती में कतऽ जा रहल है? कते आदमी के डस लेती। एकरा तो मारा पड़ते, मारा पड़ते। मिल गए 4 बजे। मरते गेले। आब जाइ छी घरे से कोदारि लऽ के आबऽ आ कटहर के गाछ के जड़ जड़ि में गाड़ि देबै तऽ बड़ फड़तै कटहर। जाइ छी आब घरे। कथी भेलै? उठू ना, उठू ना। के मारि देलकै? बाबू, उठू ना, उठू ना, देखी ना माथे छान। जेना हमरा रार मुसमात बनल के तेहने ओकर घरवाल के भोगा नहीं देबे। हम रार बना देबै। कथी भेल एकरा? तो ही हमर घबरा के मार लिया। नहीं, हम नहीं मारली। तो ही मार लिया। हम तो सांप के मारने छली, हम नहीं मारली। जकरा तू सांप कहै छी वो हमर घर वाला है। जने हमर रार बनेले है तेहने तोरा घर वाल के हम रार बनाबो। नहीं, हमरा माफ कर दिया, नहीं था चले हमरा। तोरा माफी दिला से हमर मांग के सुधर चल आता है नहीं आता है। तोरे मटाबो, तेरे तोरा भोगा नहीं देबो। नहीं, माफ कर दिया। कोनो माफी नहीं। गलती हो गई। हमर प्राण के तुम से छीन ले ले, तोरा भोगा नहीं देबो। नहीं, माफ कर दिया। बदला तो हम लेबे करबो। हमरा से गलती हो गई, हम भूल चूक में मार देलिए। हमरा नहीं था चलिए से चढ़ाई नाग। माफ कर दिया हमरा, माफ कर दिया, गलती हो गई, माफ कर दिया। तोरा माफी मांगला से हमर घर वाला चले तय। तू मानव जाति वातावरण के संग खेलवाड़ कर छी, और के बदला हमहू लेबो। हे सुनू, हमरा से तो गलती भइए गेल, लेकिन अहू समाज में रह वाला छी, हमहू समाज में रह वाला छी। एक तो बात सुनू, पंचायती बोलबी छी, पंचायती में जे निर्णय होते से हम भोगे ला तैयार छी, लेकिन हमरा माफ कर दिया, हमरा छोड़ दिया, छोड़ दिया। गलती तू करे छे, पंचायत तू बैठो। हाँ तो सुनू, एकटा सुपतिया बाबू है, बहुत सुपर पंचायती करी, ओकरे लग जाइ छी। जे निर्णय होती ओकर से हमहूँ मान लेब, अहूँ मानब। जाइ छी हम। जो, हम अबै छी। होते, हम जाइ छी, अहाँ आउ। सुपतिया बाबू के घर कोमर है काकी? ये काकी। आय। ई सुपतिया बाबू के घर कोमर है? सुपतिया बाबू बेईमानमा के घर हे, जे छै झंडा जे हिले हवा तू आइ तकर घर ओहे घर है, बुझलियै? हाँ, हाँ। ओहि बेईमानमा के ओहे घर है, सुपतिया दूगो झंडा हिले है। बुझि गेली काकी। लोग सब कोन कोन रास्ता देखा देलक, खोजते खोजते सुपतिया बाबू के घर तबाह हो गेलै, लेकिन नहीं भेटल। काका। हाँ। ई सुपतिया बाबू के घर कोमर है? सुपतिया बाबू हाँ, हाँ, के? जी। हमर देखल छै रे बाबा, एमहर से सीधे पूरब में चलि जो आ ओकर बाद में कनी दक्षिण में चलि जो आ ओकर बाद में कनी पश्चिम में कनी घुसैक के चलि जो, ओतऽ एगो एकटा पोखर होतो, बुझले ने रे? की भेलौ रे बौआ? रे बौआ, रे की भेलौ रे? रे हम देखा दै छी, कैला कनै छै रे? आ, या एमरे बगले में हो, या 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 आ ले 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 ले, या हो, या है, या ई बगल में तीनटा झंडा लागल हो, क्या घर है। हाँ, देख लेली काका। देख ले ली, जो जो हम तो जाए दे ले। हाँ। बौआ, सुनू ना। जी। सुपतिया बाबू घर यहाँ छै? हाँ, इहे छै घटिया के घर। तोरे के घर के आदमी घटिया कही एकरा, की बात है सुपतिया बाबू? बाप रे बा, ई केहन महामारी आबि गेलै, ई कोरोना के कोन चक्कर लगलै से पिंजरा में कैद भऽ गेल छी। कते पंचायती करै छली, लाखों कमाइ छलै के। यो हम छी। आब आब के के बुआ? जी, प्रणाम। हाँ, बैठ, हट के हट के हट के। अरे कदा का जी। हाँ, कह, की बात? कहली है यो, अहाँ के घर तकैत तकैत हम परेशान भऽ गेली। आ जकरा से पूछै छली सब गाइरे पढ़ै छला। अहाँके सुपतिया बाबू के घर ताके में परेशान भऽ गेलै? जी। आयो, अहाँके हमरा ई टाइटल में के नहि चिन्है जे अहाँ परेशान भऽ गेलियै? चिन्हैया तऽ, लेकिन गाइरे पढ़ के फटबे कहैया, बजर कसुआ के घर उ है तऽ करमजरवा के घर उ है। के सब गाय पढ़ै छलै यौ? यो एकटा जाति के डोम छलिया उ आ एकटा बुढ़िया भेटल उ गाइरे पढ़लक आ फेर एकटा बुढ़वा छल से नहि गारि पढ़लक। अच्छा अच्छा। अहाँ के घर में एलियै ने, अहाँ के बेटियो गारि पढ़लक। ए कारण छै, देखियौ। कारण? सुपतिया बाबू छी ने। जी। सत्य सुपत पंचायती करै छियै। जी। तऽ कने के एनी ओनी भऽ गेल हेतै तऽ गारि पढ़ैत रहै छै, ओ होइत रहै छै। अहाँ जे डोम के बात कहलियै ने, ओकरा की भेल रहै, माय आ बेटा में झगड़ा भेल रहै के, तऽ हम कहलियै बुढ़िया के तू घर से नहि निकालही, बुढ़िया के तू नीक से रखही। हाँ, आब वएह बात हेतै, ओकरा खराब लागि गेल। हाँ, तऽ ओहि दुआरे ओ गारि पढ़ने हेतै। जी। तकर बाद जे बुढ़िया दिया जे अहाँ कहलियै, हाँ, ओ बुढ़ियो पुतोहके मारपीट करैत रहै, बुझलियै? तऽ हम कहलियै, देखी, एना जे तू करबही तऽ ई नहि नीक बात होलो, महिला हिंसा कऽ रहल छी तू। हाँ, दहेजके लेल जे तू पुतोहके मारि रहल छी से ठीक बात नहि। आब ओकरा कहि देलियै जे तोरा मोटरसाइकिल तोटरसाइकिल नहि कहि दै लए, आ वएह लए बुढ़िया पिता हेतै ताहि लए गारि पढ़ने हेतै। आब रहि गेल बात, आब कोन बुढ़वा छलै जे नहि गारि पढ़लकै से तऽ हम नहि कहब, मुदा हमरा घर दिया जे कहै छै ने, ओ हमरे बेटी छै, हमर देह दुलरिया छै, लेकिन की है, बियाह करऽके उमेर भऽ गेल छै ने, आ ई लॉकडाउनके समयमे हम ओकरा कतऽ बियाह कऽ दी कहू तऽ? वएह पीते ओहो गारि पड़ै है। छोड़ू छोड़ू ई बात, अहाँ कतऽ आयल छी से कहू। अहूँ तऽ पूरा हिस्ट्रिए सुना लगली हमर तऽ। कहू कहू, कतऽ आयल छी? यो। हाँ। बहुत बड़का घटना भऽ गेल हमरा से। केहन घटना? यो गलती गलती में हम सांप समझ के एकटा नाग के मारि देलियै। आ ओकर नागिन है से कह यहाँ के हम डसबे करब, आब की नहीं करू, तऽ कहली कि सुपति बाबू ला पंचायती बैठबी छी आ जे अहाँ कहबै से ओहो मानतै आ हमहूँ मानि लेबै। ओ पहिने ओ नागिन की कहलकै से कह। नागिन कहलक कि सुपति बाबू से पंचायती कराब आ सुपति बाबू जे कहती ने से हम मानब। देखलियै? माने आदमीए नहि, कतौ जो हमर नाम प्रसिद्ध छै। वही लागे हमरा लेकिन। आ सुन, नाम होइ सुपतिया बाबू अलग बात छै, लेकिन तोरा हाँ, बुझि गेली बुझि गेली। अरे 2 महीना के राशन पानी ने हम अहाँ के घरे पठा देब, खाली जे होइ चाही ने पंचायती हमरा पक्ष में। अहाँ पक्ष में हेबे था करते, लेकिन एडवांस में किछु आइए दऽ देबै, बुझलियै? हैं होते हजुर देवी के पंचायती भवा दियो। ल जा जा जा, अखन बड़ा समय बेला खराब है। हाँ आबै छ त आब इना नहीं आबो, मास्क तास्क लगा के आबो के जा जा। जी हजुर भऽ जेतै, जाइ छी पंचायती में। जे कहलियै से हाँ बुझि गेली। सुपतिया बाबू। हाँ सुपतिया बाबू। अहाँ सबके सुपतिया बाबू के पंचायती में स्वागत है। फेकना हाजिर छे। प्रणाम सुपतिया बाबू। नगिनिया तू इज्जत से तू कनी नहीं है कनी तू हेटे करा हेटे करा ना कनी की बात सब हो राख। सुपतिया बाबू हाँ हम भयभीत भऽ कऽ एकर जे घर वाला छलै नाग ओकरा मारि देली, हमरा नहीं था छलै से उ नाग है। अच्छा आ गलती भऽ गेल, कहै छी माफ कऽ दू, अहीं कहू हमरा की कहक चाहिए। मारि देली ने, लेकिन देह दशा से नहीं लगे जे तू ओकरा मारि देने हेबी, लेकिन मारियो देने हेबी। आब हम जे बजबो जे हमर बोली बहुते लोक एहिठाम बजैत रहै छै, बुझलियै? हँ टुनटुन। जी मालिक। आ गया कन? जी जी जी। केना गाओ? जी जी जी। बैठ। ई जे तोरा नाग के मारि देलकै ई तोरा केना बुझा रहल छौ? नीक बात बुझा रहल छौ? ई मार देलकै? हाँ ई तऽ बहुत गलत बात केले मालिक। तोरा हम ई छुटियाबै लए कहलियौ कि की भेलै से बात परचा के कह न। से बात नहीं मालिक, देखियो ई प्रकृति में रहे वाला हर एक प्राणी के हर एक जीव जंतु के समान रूप से सबके हक अधिकार मिले है कि बाँचे के लेल। अच्छा अधिकार नहीं न मरबाक चाही। ई कला मार देलकै मालिक, ई बहुते बात गलत गलत के गलत के। जी जी तू हमरा लग सही गलत गलत केलकै से तऽ हमहूँ बुझै छी। तू हमरा कहला जे गलत केलकै? हमरा कहला मारलियै मालिक। ए मारलियौ तोरा नहि, कखनो काल टांग फेका जाइत रहै छौ, मारलियौ नहि। सुन हाँ तू गलती जे केलकै हँ जी मालिक, ओहि ओकरा सजाय तऽ भेटबाक चाही। जी जी जरूर है जरूर है। केना बुझाइ हो तोरा? हमरा अब से तऽ ई नगिनिये अपन बात रख। इज्जत से इज्जत से इज्जत से नगीना देवी। हाँ। नगीना देवी जी अपन बात रख। हाँ तो बतू नगिनिया जाओ। नगीना देवी सुन, आइ धरि जते भी पंचायती होइ छै कह दो ओहिके पूरा सुपत पंचायती हम करै छी, तैं हमर नाम है तोरा सुपतिया बाबू। की रे? जी जी जी। बाजा में तोरा सबके मुँह में लड्डू ढालो की? हाँ हाँ कही। हाँ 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 बुझलिए? अब रहि गेलै बात ई बड़ा माने विचित्र माने पंचायती पहिल बेर हमरा संगमे आयल। आन दिन आबै छल मानव मानव के झगड़ा, ककरो बकरी भागि गेलै तकर झगड़ा, ककरो बेटी भागि गेलै तकर झगड़ा, ककरो भाई भाई में लड़ाई होइ छै तकर झगड़ा, ककरो पुतोह माने साउस के भगा देलकै तकर झगड़ा, कहियो काल माने कोनो बुढ़िए पुतोहके जरा देलकै तकर झगड़ा। आइ कनि विचित्र झगड़ा हमरा लऽ आयल छौ, बुझलियै? तऽ आब तू ही कह, जहिना हम आदमीके लेल पंचायती नीक केलियै तऽ सुपतिया बाबू भेलियै, तहिना हम तोरे लेल नीके पंचायती करबो जे तोरो जाति बरादरीमे हमर एकटा नाम आ इज्जत रहै, बुझलियै? तऽ तोहर की बात छौ से राख। अहाँ सब एगो न्याय मांगल छी। आ एगो न्याय नहि हम देबो, देबो तऽ पूरा न्याय देबो, बुझलियै? लेकिन ओहिके लेल तोरा अपन बात राखऽ पड़त। हमर की बात है? हमर बात ये कि जेहने हमरा रार बनेलकै ई तेहने एकरा काट के घर बार के रार बनाओ चाहै छी। रुक रुक, हम भावना में बहि गेल छलियै कनि। वाह भावना में, ई पंचायती भावना में बहऽ वाला चीज नहि होइ छै, ई सही न्याय करऽ के चीज होइ छै, बुझलियै? तो नहि दू। हाँ तऽ तू एकटा बात कर, हमरा तऽ सही न्याय करऽ पड़त, बुझलियै गे? तऽ उ कह तोरा धिया पुता कए गो छौ? 36 टा। 36? हुजूर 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 उठू। अगे नगिनिया तोरा सबके समय में परिवार नियोजन नहीं छलो? जो दोसर जाति बरादरी पर जना अपमान नहीं करी, दोसर जाति बरादरी के जे तू अपमान कर रहल छी तऽ सुपतियो बाबू के अपमान होइ छै। यो मालिक हाँ ई सब जे एते जनमैने फिरतै हाँ तऽ काल्हि भने जाके जे सौ सौ करतै तऽ टांगो राखऽ में दिक्कत हेतै। भविष्य के बात सोचै छै रे, इएह सब हो तऽ अपना सबके प्रकृति सफा छौ बुझलिही। ई जते विषाणु हवा सब जे हो सएह सब लऽ कऽ अपना सबके हवा शुद्ध करै छै आ तब तू कहै छी सह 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 करैए। एकटा ई बेहुदा गलती केलकै। हँ, देखै छी केहन समय आनि देलकै इएह इएह एहने कुपात्र सब। तऽ बात भेलै कि तोरा देखी अखन जीव जन्तु सब आजाद घूमै छै आ हमरा सन सन सुपतिया बाबू तोरा सन सन लोक एहिना एहिना अहाँ कुपात्र अपन के भाषण चक्कर में बंद करू, हमरा न्याय दियाओ। अच्छा, हमर हाँ। बच्चा सब घरे भुखले है। हम बहुते बात सोचलहुँ आ सब बात हमरा दिमागमे आबि चुकल अइ तऽ हम ओहि नतीजा पर पहुँचल छी जे अहाँके 36टा धियापुता यऽ। तोरा कएटा धियापुता छौ? हुजूर दूटा। दूटा यानी 36टा। तऽ हम तऽ कहबे केलहुँ जे हम सुपत पंचायती करै छी तैँ हम सुपतिया बाबू। तऽ सुन एकरो तू 36टा धियापुता हुअ दीही तकर बाद तू ओकरा डसि लिह आ एकरा घरवालीके तू राम समाज बना। हाँ अखनी तोरा दुइएटा हो एकटा बात तोरो बुझऽ पड़तौ। तोरा 36टा धियापुता हो ओकरा दुइएटा छै तऽ एकरा 34टा आरो हुअ दीही तऽ ओकरो 36टा भऽ जेतै दुनूके आंकड़ा बराबर भऽ जेतौ। हाँ तब ओकरा तू डसि लिह आ तकर बाद तू ओकरो घरवाली के रार बना दे। केना तोरा सबके केना बुझा रहल? जय हो सुपतिया बाबू, जय जय हो। ठीक हो ना? जी जी बड़ बढ़िया। तोरा कोनो दिक्कत? नहीं नहीं एकदम ठीक कहलिए। हाँ ओकरा 36टा है तो तू कंपटीशन में नहीं उतर रही है। नहीं नहीं जे 34टा हम हूँ जन्माइए के नहीं तो चल जेबा जान से उ देलकै नहीं देलकै ध्यान तू दी परिवार नियोजन पर ध्यान। हाँ, एकटा बात आरो जते जे गछने छी जे 2 महीना के राशन सब चीज पहुँचेबे तो जल्दी सुपतिया बाबू ले पहुँचा दी। पहुँचा दै छी, पहुँचा सुपतिया बाबू पहिल बेर ई कुपतिया पंचायती गेल गई है बुझली ना। जी, पहुँचा तो दै छी। फेर बजेबो आ जेबा तो जान से। नहीं, नहीं।